40 वोल्ट। छोड़ेंगे ना हम तेरे साथ ओ साथी, मरते दम तक, मरते दम। रख तू पहले सामान रख। तोहर चाल सब जगह तू एक नंबर के छिहत्तरी छी। गांव घर में सब बुढ़वा मर्दवा के फुसला के, छोड़ा के फुसला के पैसा। फूल गुलाब का। हाँ। फूल गुलाब का। हाँ, काफी है। लाखों में हजारों में केना जेबै? कनी हमरा मन के आगि बुझा के तब जाओ। अब्बा, बुझाइए क्रीम वाला बिस्कुट से बेसी मी। ओए, छौरी में दम बा तो छौरा कहाँ कम बा? छौरी में दम बा तो छौरा कहाँ कम बा? आ एलै कि नहि एको बेर हमरा दोकान पर? हाँ बाबूजी। की की लेबै? की लेबै? किया तऽ हम रोज आबै छियनि हिनका दोकान पर। आ तऽ बैठिए। बैठू, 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 बैठू। लेकिन कोई एते टाइम के अयबो करै छनि कस्टमर? और कस्टमर के किया टेंशन लै छी अहाँ? हैं? कहू, एकटा कस्टमर बनि के अखन बैठल छी ने। जानै छियै बाबूजी? हाँ, की? हम जल्दी एलियै जे छै से खाना बनेलियै हन। हाँ। आ हमरा तऽ धिया पुता आर नहि छै एकोटा। तऽ ताहि दुआरे जे धिया पुता मे ओझरेबै तऽ हमर साउस जे छै देशजार की, ओ हर समय जे छै से नजर चढ़ेने रहत। तऽ जल्दी जल्दी ओकरा जे छै से खाना दऽ कऽ आ कहलियै जे जाउ, बुढ़वा के लऽ कऽ दवाइयो के दूरा पर। आ हम जे छै से की कहू, हमर साउस के के गेट पर के केबाड़ बंद कऽ देलकै। बुढ़िया? हाँ, तऽ हम हिनका याद तऽ हमरा छटपट छटपट करै छल जे कखन हम जेबै आ बाबूजी के दोकान वाला से हम मिलबै, किया तऽ हिनकर याद हमरा बड्ड आबै छलै ने। हमर याद? तब ओतबी नहि बाबूजी, की? घर के जे खिड़की छै, ओकरे तोड़ि कऽ बारी दऽ कऽ कूदि कऽ हम एलियन हन। हमरा ले? बाबूजी, परसू जे एगो गाना सुनेलखिन रहे से हमरा सपना में वएह गीत आबै छलै, से सुनाथिन ने। कोन वाला सुन लेलियै? अहाँ चक्कर में गाना की हम खाना पैखाना सब बिसरि जाइ छी। आँय, ई की बाजि रहल छथिन? सुनाथिन ने बाबूजी। कनी हँसियौ ने सजनी, गुलाब कहियो कनी। नीचा आथिन ने। कनी हँसियौ, ऐ। आथिन ने। हिनकर गाना तऽ हमरा की कहियन, नस नस में जे छै से समा गेल छै। मत पूछू, अहाँ से बेसी तऽ हमरा समायल है। आ एको रत्ती हिनका हम थोड़े मानै छियनि जे हमर ससुर छै। हम तऽ मानै छियनि कि और समझै छियै जे हमर देवरो सब बढ़ि कऽ छथिन। अहाँ के चक्कर में हम पूरा दुकान खाली कऽ देबै, बुझलियै कि नहि? सच। फूल गुलाब का। फूल गुलाब का। हाँ, काफी ने। लाखों में हजारों में ये मोहब्बत आपका। सहिए कहै छथिन बाबूजी। बाबूजी, की? ई दोकान लुटा देथिन तऽ हमहूँ तऽ कहै छियै जे हमरा अपना दुल्हा से बढ़ि कऽ ई सजना छथिन। हाँ, और एगो गाथिन ने बाबूजी। की? ई कथी कर रहल अहाँ छथिन? जे छुपै छियै ने हमरा शरीर में तऽ हमरा 440 वोल्ट। छोड़ेंगे ना हम तेरे साथ ओ साथी, मरते दम तक, मरते दम तक, सात जन्म तक, सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। बाबूजी, की? छोड़ेंगे ना हम आपके साथ ओ साथी, मरते दम तक। बाबूजी, की? ताहि दुआरे हिनकर बुढ़िया कतऽ गेलनि हन? यह तऽ हमरा कनि डाउट है। हैं? गेल तऽ धान कटैला। हाँ, धान काटै लए। हाँ, कुछ आ, हिनका बेटो पुतोह छनि? नहि, बाहर बेटा पुतहु तऽ छै, छोड़ा बाहर में रहै छै, कनिया है नहि नहि रहने। बाबूजी, हमरा मोन होइया कि हिनका साथे कतहु भागि जैतियै रहे। भागि जेबै तऽ दोकान के तला जेबै। दूर जाउ ने, जखन ई झुलनी अहाँके साथ रहत तऽ दोकान की बहुते जे छै से दोकान खुलि जेतै ने। से तऽ झुलनी हमरा संगे रहतै तऽ हमरा झुलबैते रहतै। ते ने कहलियनि तऽ एतुका मोह माया छोड़ू ने। हम सबटा छोड़ि देबै, जो दोकान वाला ककरो दऽ देबै, काल्हि हम बेच लेबौ आ झुलनी संगे झुल के। बाबूजी की? कनि कुरकुरे सब देथिन ने। अच्छा कथी लेबै लिअ ने। बिस्कुट सब। ई बिस्कुट खेबै? ई बिस्कुट ए। एहिसँ कनि बढ़िआँ वाला देखथिन ने। बुढ़वा के सबटा ठकि लै के छै, एकोटा नहि छोड़बै। हमरा तऽ जे छै से कते ने 10 गो बच्चा छै, कोरी एको गो नहि छै। ई लेबै? पार्ले जी, पार्ले जी खिया के मजा मारि ले। ठीके कहै छियै बाबूजी, ई पार्ले जी तऽ हमर फेवरेट छियै। आ बाबूजी और कुरकुरे देथिन ने। ई लेबै? हाँ, हाँ, ई हाँ, ठीक छै। आर कुछो छै बाबूजी? आ कथी? ई सब देथिन ने। इहो लेबै? ई ई ई हमरा नहि नहि, बाप रे बाप, अपने छोड़ा के लऽ लिया जेतै। ई देथिन ने बाबूजी। कथी? ई चाय वाला जे छै से। ई रस? हाँ, रस बिस्कुट। चाय संगे खायब? हाँ, ई रस बिस्कुट जे छै, जतेक हिनका में रस छनि ओहने लगै छै खाय में, ई रसगर लगतै बिस्कुट। बीड़ियो लेबै? बीड़ी नहि पियै छी। अच्छा तब ठीक है। और कथी लेबै? इहो बिस्कुट लेबै? ई ई पैकेट नहि छनि, खुल्ला केना हम लऽ जेबै? फूटल है। आँय? फूटल है पैकेट। फूटल छै? हाँ। ठीक छै तऽ बाबूजी की आब हमे जाइयन? नहि, एखन केना जेबै अहाँ? बाप रे बाप। कनि हमरा मन के आगि बुझा के तब जाओ। बाबूजी अब्बा, बुझाइए क्रीम वाला बिस्कुट से बेसी मी। आब कते पाइ भेलै? पाइ भेलै? केहन बात करे है, इनका का से पाइ हम लेब, हैं? कते नीक छियै हमसब। लेकिन बाबूजी, अहिना हम रोज रोज हिनका दोकान पर आबैत रहमेन, अहिना जे छै से रस भरल बात कहैत रहमेन, अहिना सबटा सामान हमरा दैत रहथिन, अहाँ झुलनी लैत रहथिन। हमरा झुलबैत रहते। ठीक कहै छियनि, आब जाइ। अच्छा ए, कहाँ चल सामान रख। है, अहाँ के ताई छियै? तऽ हम कहै छै कि हमर दोकान खाली केना भेल जाइ है। ई के बाजि रहल आइ हो बाबू। हाँ, पाइ लेलियो, पाइ लेलियो। पाइ लऽ के देल हन सामान? पैसा लाबता, कते के बेचल अहाँ? पाइ कल के केना काल्हि देबै, करै काल्हि छै? देबै। कल देबै? अय्या। कल देबै? हमरा जादे नहि, हमे ए, 200 टका सामान के रख। लेलहुँ। सामान रख। साला 200 रुपया देलहुँ, पूछि लियौ के 200 छियै? रुपया देलही? ई बुढ़बा के हाँ? छी अहाँके? ई बुढ़वा के तू पटा पटा के मीठी मीठी बात बोल के फलाइन किस द के आ तब तू दुकान तू खाली करबे नहीं ई छी। की बाजै छी? बुढ़वा, हम ग्रुप उठा के 50,000 रुपया लगा के तब हम दुकान खोली हम, आ से दुकान के तू पूरा देलो, हाँ? पूरा दुकान के, पूरा दुकान के। रुका, हम अपना कन्या के बोलबै छी। हम जानै कहाँ गेलियै? हाँ, बउआ बंगला। ये ओता वाली मंगला। आबे तऽ बहुए के नाम से हम लोन उठेने छियै। रे चढ़ दे। ऐ, ई कहलकै जे हमरा बेटा पुतहु रख तू नहि पहिले यऽ सामान कोइ। रख। तोहर चाल सब भाई, तू अहाँ एक के नंबर के छियै? छिहत्तरी छी। की गांव कहियौ? घर में सब बुढ़वा मर्दवा के फुसला के छोड़ा के फुसला के पैसा ठकै है। ई की बात देखै रहल छी अहाँ? बाप रे, की भेलै? देखियो, बुढ़वा से सब पोलहा के दुकान के सामान उठेने भाग जाइ छलै। नहीं, आ नहीं। सही वक्त पर पकड़ लेल फलां आइ किछ सुनू, दै छलै। ई कहै छलै हमरा बेटा पुतहु नहि छै तऽ अहाँ दोसर मुर्दा आबि कऽ एना जे छै से गेमो गिरत हमरा दोसर? सामने सँ। हे। ए, कहै छै की? ए, बिस्कुट खोल के दे आराम से, सौदा है। घर वाली सौदा है, खराब भऽ जेतै आराम से। है। आ बिना घर वाली पक्षी मुहे गेले रहे के खेलरिया तहिने के तोरा लाज लागल पूछे के छौ? तोर से छौ कि के छौ तकरा से पूछ। तोरे से छौ के शेर तऽ के छौ गे? हां गे, हमर ई बहु पोता हमर ससुर छिए रे मानसा, तोरा त हम बाद में बतैबो। माँ गे माँ गे, माँ के सब हमरा लोन न लिए दै छला टोला पड़ोसा तब कहै छलै जे मंगला मंगला के बहु पचौनी, ई सैया दाई बेटवा दाई कोई लोन नहीं ले देलक, कहलक जे रुपया सधेबे नहीं करतै, आ तब हाँ। दुकान खोली कहली दुकान खोल के कमाएब तऽ ग्रुप सधे। 200 रुपया घूस देने रहो बमा पोता के कंपनी वाला के, तब हमरा 25 लोन पास करबेलक, आ से रोगी एकरा बुढ़बे पर लागल है। पाइ देतै? पाइ देतै? पाइ देने रहियै ने। गे, हमरा तू ठकैला बेटा। पकड़ली हन। यौ और की करे छले कहू ना। ए पकड़ने छले बाबू के पचरा में आ सब सामान कहै छै और ला न और ला न और ला। हम नुका के सब देखै छलियै ओतऽ से। अहाँ कते आगि उठबै छियै? हम गिया हम गिया। एकर एकर काम है है कर बुझलियै है। सुनू ना भागै छी कत्ता एतऽ भरि समाज में एकरा बेइज्जती करबै कर। एकर काम है गांव घर के छोरा मर्दवा जे पैसा वाला रहत या कोनो सामान बेचे वाला फेरी वाला आयत गांव घर में त सबके नहाइते फुसला के पोल्हा के सामान सब फेंकत एहन रहै। बात कहै छै से अहाँ बहु नहि तम छी। ए मगी जे हम ना लेबै तू गे अखनी अचार जका मसाला कस देबो हम। अचार जते पहिले जे छै से अपना ससुर से आके जे छै से सामान तोहर से अब पहिले हमर पैसा दऽ के ले लियौ। बाबू पहिले पूछ पूछ ई मौगी तोरा बड पसंद है? हम पूछ पहिले। हाँ? गाँव के ग्राम पसंद है त बियाह करा दै छियै आबा ने सेनुरा दै छियै। बाप रे बा हम त बुझाय मरि जेबो गे मौगिया। लोन वाला दौड़ दौड़ के आबै है ग्रुप वाला हफ्ते हफ्ते भरे पड़े हमरा 1700 रुपया हैं। ये त परान जा रहल है रुपया गिनत गिनत। अब बुढ़वा के कुछो लगै है बस हैं? ई खस्सी के जान जाय खबैया के कोनो स्वाद नहीं। मेरा राज निवास खत्म भ गेल। हाँ केकरा दऽ देलहा? कौन छोरा मर्दवा के खिया देलहा? के हमरा बुरा देलक ये। कहै छलियो मौगिया तू अपने दुकान पर बैस आ एक एक रुपया जोड़ जोड़ के सामान सब रखल कर। बाप रे बाप सुनू ना की बाप रे बाप और कथी कथी देलके बुढ़वा मुन यो? देखियौ ने ये डिब्बा सब सबटा खाली देखै छियै। ई कथी के डिब्बा छलै? लुच्ची के डिब्बा छलै सब डिब्बा खाली। खैनी बीड़ी के डिब्बा देखै छियै सब खाली चॉकलेट भऽ गेलै हन। दुकान देखियौ सब डिब्बा ढन आइ है कुछो है। बाप रे बाप दाइलो दाइलो सब दऽ देलकै सबटा ई मौगी बुढ़वा से पलहा पलहा के ठेक ठेक के लऽ जाइ है। रे मर्दाबा तू जो बाजार से सामान लागो। बाजार नहीं तोहर काम होय के बाद तू दुकान पर बैठ। घर के हम चूल्हा चौकी बर्तन बासन हम सब कर देबो खाना पीना हम बना के दुकान पर लेबो लेकिन तू एतऽ बैसल रह। ठीक बुझली ही? जा। एते पर बैसल रह आ कोनो छोरा मर्दाबा एतौ हाँ। फट से एना कऽ के घोघ तानि ली है आ दूरे से एक हाथ हटे के कहिया की लेथिन बाजू ना। बुझली ही? मुँह नहीं देखै है। ठीक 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 बैठ दुकान पर तू नहीं तो बुरा देतो बुढ़वा बुराबे पर लागल संपत्ति तो बेच बेच के खा गेलो। आबे त बज्जर गिरा देबे दुकान में टप देबे। ठीक हम जाइ छौ खाना बनाबे छोरा के दूध पियलही? हां पिया देली। ठीक हो दुकान पर बैसल रह तू। ठीक छै जा।